लेकिन ई पिकअप पकड़ते ही हम देख लेबै। हेलो नमस्कार सम्पूर्ण साथी सब, देश विदेश में रहे वाला सम्पूर्ण साथी सबके हम निरंजन मेहता के तरफ से नमस्कार। हाँ, बड़ा दुख के बात है और दुख के खबर से अखन सामाजिक संजाल में देख रहल छी, बड़ा दुख लागैया। एक तो जे वीडियो बनल छै, राजविराज से वीडियो बनल छै, ओहिमे एक तो सबसे पहले मिथिला नारी के अपमान देखाल गेल छै। एहन तरह से नहीं होना चाहिए। बहुत सारा से फिल्मी दुनिया में actor, director, script writer, music video से लए कऽ फिल्म क्षेत्र में छै, हॉलीवुड, बॉलीवुड, हर जगह अपन कॉलीवुड, नेपाली फिल्म क्षेत्र से, हिंदी फिल्म क्षेत्र से, तमिल फिल्म क्षेत्र से, हॉलीवुड फिल्म क्षेत्र से एते बड़का बड़का आदमी सब छै कलाकार क्षेत्र में, जकर अगाडि हम सब जीरो छियै। जब उ ओते बड़का डायरेक्टर सब, कोरियोग्राफर सब, ओते बड़का टीम मेंबर सब आइ तक कोनो महिला के छाती पर कोनो पुरुष के पैर रखला दृश्य आइ तक नहीं देखना चाहिए और शायद नहीं होते। लेकिन ई एकटा म्यूजिक वीडियो में सब तरीके कलाकार द्वारा, सब तरीके टीम द्वारा जे वीडियो बनल छै, ओहिमे मॉडल के छाती पर पैर राखि कऽ शूट केनाइ बहुत गंदा लागैया और गंदा महसूस करि रहल छी। तऽ एहिमे लागैया कि हम एहि क्षेत्रसँ एगो कलाकार छी, स्ट्रगल करि रहल छी अपन मधेशी फिल्मके माध्यमसँ, अपन फिल्मसँ जे मैथिली कलाकारके अगाडि बढ़तै, मैथिली टीम अगाडि बढ़तै, अपन मधेशके कलाकार सब अगाडि बढ़ै रहै, एहि क्षेत्रमे हम भिड़ल छी, स्ट्रगल करि रहल छी। आ जहाँ तक ई मैथिली क्षेत्रमे बहुत तरहसँ कमेंट आबै छै कि पहाड़के मॉडल कथी लए राखै छियै, बाहरके मॉडल कथी लए राखै छियै, मैथिली क्षेत्रके मॉडल किए नहि राखै छियै, मैथिली क्षेत्रके कलाकार लड़की कलाकार किए नहि राखै छियै। जब एहन तरीकासँ जब वीडियो सब एतै तऽ कोइ भी मैथिली कलाकार, कोइ भी मिथिलाके बेटी काज करै लए नहि चाहतै। बड़ा दुख लागल छै, ताहि लए कऽ बोलि रहल छी, अन्यथा नहि लेब। अगर हम गलत बोलैत आयब तऽ हम सबसँ माफी भी चाहै छी। बड़ी दुख लागल छै एकटा कलाकारके नातासँ जे एखन लगभग हम 15-16 सालसँ स्ट्रगल करि रहल छी एहि फील्डमे, तैयो भी ई फील्ड अन्धकार लागि रहल छै। एक निर्माताके कमी छै, सपोर्टरके कमी छै, और ताहि दरमियानमे एहन गन्दा मैथिलीमे वीडियो सब आबऽ लागतै, मिथिला बेटीके छाती पर पैर राखि कऽ वीडियो बनेनाइ, ई अहाँ सबके कते सही लागैया? नहि तऽ एहन कलाकार सबके बहिष्कार करू और मिथिला, जय मिथिलाके नारा लगाउ, जय मधेशके नारा लगाउ, जय मैथिली फिल्मके, जय मधेशी फिल्मके नारा लगाउ और एहन कलाकार सबके बहिष्कार करू। तहन आगामी दिनमे मैथिली फिल्मके कोनो अस्तित्व नहि रहतै, चाहे म्यूजिक वीडियो हो या फिल्म हो, एहि सबके कोनो वैल्यू नहि रहतै। अपना सबके एहिठाम मैथिली क्षेत्रमे संस्कृतिसँ जुड़ल, संस्कृति आबाद रहल काज सब करै लए हरेक अभियानके आदमी सब बाजि रहल छै। भोजपुरीके ओतेक गन्दा शब्द आओर सब चीजके हटाबैत अपन मिथिला एकटा संस्कृति आबद्ध चीज छियै, ओकरा अगाडि बढ़बै लए चाहै छी। लेकिन एहन तरहसँ वीडियो सब एतै तऽ कहियो भी अपन मधेशके, मिथिलाके कलाकारिता अगाडि नहि बढ़तै। तऽ प्लीज अगर अहाँ सबके ई वीडियो सब नीक लागैया तऽ कोनो बात नहि छै, एहन तरहसँ वीडियो अहीं सब देखै लए चाहै छियै तऽ कोनो बात नहि है। अगर ई चीज अहाँके गन्दा लागैया तऽ एकर आवाज जरूर उठाबू। धन्यवाद।